नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके स्वागत कर रहल छी एखन दिल्लीसँ। दिल्लीमे पछिला 15 जुलाइके एकटा शुभ सूचना जे छै से हमरा मैथिल लोकनिक लेल जे छै मैथिली भोजपुरी अकादमी दिल्ली तकरा मादे दिल्ली सरकारसँ एकटा बहुत सुन्दर बहुत सुखदगर जे छै से एकटा सूचना भेटल हमरा सबके। मैथिली भाषामे 8वाँसँ लऽ कऽ 12वाँ तक दिल्ली सरकारके जे इसकुल छै ताहिमे मैथिली भाषाके आब ऐच्छिक रूपमे जे छै से शामिल कऽ लेल गेलैए आओर एकर बड़ पैघ श्रेय जे छै से मैथिली भोजपुरी अकादमीके जे उपाध्यक्ष छथि नीरज पाठक जी हुनका जाइ छनि। सङ्गे जे एहिठुनका जे हिनकर टीमके लोकसभ छथिन जे मैथिल विधायक लोकनि छथि ओहो सब किछु ने किछु एहिमे जरूरे सहयोग केने हेथिन, हुनके सभक ई सहयोग छै। आओर विशेष कऽ जे लगन छनि जे एहिमे श्रेय जाइ छनि ओ नीरज पाठक जीके जाइ छनि। नीरज पाठक जी एखन स्वयं हमरा सङ्गे छथि आओर बहुत रास जे छै से बधाई सेहो देबनि। किछु एकटा जर्नलिस्टके एकटा पत्रकारके जे स्वभाव होइ छै शङ्काग्रस्त शङ्कालु सेहो किछु सवाल हमरा मोनमे अइ सेहो पुछबनि, कारण एहन तरहक चीज जे छै से बहुत कम होइ छै जे जखन कोनो आदमीके कोनो आओर विचारधारा होइ आओर जखन मैथिल हितके बात होइ तऽ ओ पार्टीसँ उठिकऽ जे छै से मैथिल एक दोसराके समर्थन करैत होइ, लेकिन ताहिमे जे छै से एहिबेर मैथिल सब हमरा जे छै से कनेक आगाँ अबैत देखेला है। तऽ सबसँ पहिले नीरज भाइ बहुत बहुत अहाँके स्वागत कऽ रहल छी आओर बहुत बहुत बधाई सेहो अहाँके दऽ रहल छी। बहुत बहुत धन्यवाद ललित जी, आओर मिथिला मिररके हम बहुत बहुत धन्यवाद दै छियै, शुभकामना दै छियै। अहाँसभ बहुत नीक काज कऽ रहल छी आ जाहि हिसाबसँ अहाँसभ बिल्कुल ठेठ रोडमे जाके एते बढ़िआँ काज कऽ रहल छी ओहिके अहाँके शुभकामना, भविष्यके लेल सेहो शुभकामना। धन्यवाद। 15 तारीखके जे छै से अहाँसभ एकटा प्रेस कॉन्फ्रेंसके मादे जे छै एकटा संवाददाता सम्मेलनके मादे एहि चीजके घोषणा कऽ देलियै, तऽ अगिला एकर जे छै से की केना रणनीति हो, एकर नोटिफिकेशन कहियासँ औतै, कोन सत्रमे जे छै से एकरा शुरू कयल जेतै, ई एकटा बड़का प्रश्न छै। सबसँ पहिले तऽ हम दिल्ली सरकारके माननीय मुख्यमंत्री, माननीय उप मुख्यमंत्री, शिक्षा मंत्री मनीष सिसोदिया जीके धन्यवाद देबै कि ओ नॉन मैथिल छथि, ओकर बावजूद भी एहि चीजके एते सीरियस लेलखिन आ बहुत जल्दी एहि चीजके घोषणा केलखिन। हमरा सब आदमीके जे इच्छा छलै बहुत दिनसँ, बहुत आदमी तरह जगह जगह एहि चीजके लेल संघर्ष करै छलै, ओ संघर्ष कामयाब भेलै। आ एहिके लेल सबसँ पहिले तऽ हम सब मिथिलावासीके धन्यवाद दै छियनि आओर एकटा खुशखबरी सुना रहल छी कि ई घोषणा भऽ गेलै। आब बात रहलै कि आब एकरा इम्प्लीमेंट केना कयल जाय, तऽ बहुत जल्दी अहाँ सबके हम स्वयं वादा कऽ रहल छी कि बहुत जल्दी जे भी कागजी कार्रवाई छै, सरकारी कार्रवाई छै, एकरा करा कऽ आ जल्दसँ जल्द एकरा हम इसकुल सबमे चालू करबै। दिल्लीमे जखन कोनो काज होइ छै तऽ ओ मुख्यमंत्री बनाम उपराज्यपालके टकराव जे छै से लगातार दू सरकारके बीचमे चीज फँसैत रहै छै। तऽ एहिमे किछु गोटा शंका जाहिर केलनि जे की ई चुनावी लॉलीपॉप भऽ सकै छै या ई चीज जे छै से उपराज्यपाल तक जेतै, एहिमे नोटिफिकेशनके एहिमे जे छै से क्लियरेंसमे कोनो तरहक जे छै से उपराज्यपालके हस्तक्षेप हेतनि, आखिर की छै ई चीज? नहि, हमरा नहि होइए कि उपराज्यपालके एहिमे कोनो तरीकाके कोनो विरोध हेतै या अवरोधक पैदा हेतै, गतिरोध पैदा हेतै। हमरा मनसा यऽ आब जे हिसाबसँ दिल्ली सरकारके काज भऽ रहल छै आर ई एहन चीज छै कि हमरा नहि होइए एहिमे किछु एहन हेतै। बात रहलै चुनावी स्टंटके, तऽ अहाँके बताबऽ चाहब कि ई कहियो हमर सबके चुनावी मुद्दा नहि रहल है। अगर चुनावी मुद्दा रहितै तऽ बहुत पहिले रहितै। ई मनीष जीके माननाइ छै, शिक्षा मंत्री मनीष सिसोदिया जीके माननाइ छै कि कोनो भाषाके बचाबऽके लेल सबसँ पहिले ओकरा पाठ्यशालामे लाउ, ओहिके तहत एकरा हमसब केलियै आ ना कि कोनो चुनावी स्टैंड या चुनावी मुद्दा। हाँ, एक बार इत्तेफाक कहि सकै छियै कि चुनावसँ जस्ट 6 महीना पहिले हमसब एकरा अनाउंसमेंट केने, हाँ, लेकिन एहन किछु नहि छै। ई वादा कऽ रहल छी चुनावी मुद्दा नहि बनत, ई काज हैत। बहुत बहुत बढ़िआँ बात। निश्चित रूपसँ जे छै से मनीष सिसोदिया बधाईके पात्र छथि, अरविंद केजरीवाल बधाईके पात्र छथि, मुदा जँ नीरज पाठकके अगुवाईमे ई चीज सामने एलैए तऽ आब एहिठाम जिम्मेदारी जे मैथिल संस्था सब छथि हुनका लोकनिक बढ़ि जाइ छनि, जे हमरा सन सन जे पत्रकारिता मैथिलीमे कऽ रहल छथि हुनका सभक प्रतिष्ठाके विषय बनि जाइ छनि। कारण लगातार हम चाहे ओ नीरज भाइ होथि, संजीव भाइ होथि, चाहे ओम्हर आबि जाउ अहाँ, बहुत गोटासँ जे आम आदमी पार्टी एहिठुनका सरकार चूँकि आम आदमी पार्टीके छै तऽ सब गोटासँ जे छै से हमसब बातचीत बहुत बेर करैत रहलहुँ, सब संस्थागत जे लोकसब छी से एहि चीजके उठबैत रहलियै। मुदा आब नीरज पाठकके प्रतिष्ठा एहिमे एहि दुआरे लागल छनि जे नीरज पाठक लड़िकऽ झगड़िकऽ जेना होइ एहि चीजके लागू तऽ करा देलखिन, लेकिन जँ इसकुलमे बच्चा नहि पहुँचतै तऽ कतहु ने कतहु सरकार सेहो ई बुझि जेतै जे ई जे कम्युनिटी छै अर्थात ई जे समुदाय छै तकरामे ताहि तरहक आगि नहि छै जे कमसँ कम केओ गोटा लड़ि कऽ अगर आगाँ बढ़लै तऽ ओहि चीजके आगाँ करायल जाय। कतेक एकरा जिम्मेदारीके रूपमे देख रहल छी? बहुत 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 पैघ। बीइंग अ मैथिल, अहूँ छी, हमहूँ छी, सामने अहाँके कैमरामैन राजीव जी छथि, 3 आदमी छी। एहिके अलावा जते भी मैथिल छथि दिल्लीमे, ई हरेक व्यक्तिके जिम्मेदारी छै कि एहि चीजके लऽ कऽ आब अहाँ सबके काज आबि गेल। आब जे जेना कहै छै ने एकटा राजनीतिमे कि आब गेंद अहाँके पालामे यऽ कि केना ओकरा लेबै। सरकार अपन काज केलक, सरकार अहाँके सब किछु देत, लेकिन पढ़ऽ लए तऽ हमरे अहाँके बच्चाके जाय पड़त ओहिमे। आओर ओहिके लेल अहाँ सबसँ पहिले अपना घरसँ स्टार्ट करू। अगर केओ जते भी मैथिल छथि आओर हुनकर बच्चा सरकारी इसकुलमे पढ़ि रहल छै तऽ अपना बच्चाके एटलीस्ट एकटा ऑप्शनलमे अहाँ मैथिली जरूर लिअ, ई अहाँ सबसँ आग्रह करब। तखन ई चीजके कामयाबी, मतलब सही मायनेमे कामयाबी हेतै, ऐतिहासिक तखने बनतै। खाली घोषणा केलासँ इसकुलमे लगेलासँ नहि बनतै। एहिमे अहाँ सबके आब बहुत पैघ जिम्मेदारी, हमर स्वयंके, ललित जीके स्वयंके, सबके जिम्मेदारी छै। खास कऽ मैथिल समाजसँ जे छै से जतेक हमर जे व्यूअर्स छथि या फेर हमसब नुक्कड़ सभा कऽ कऽ सेहो एहिपर हमसब किछु काज कऽ सकै छी। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, जाहिमे निश्चित रूपसँ जे छै से एकटा सारथीके रूपमे नीरज भाइ मिथिला मिरर अहाँके सङ्गे रहबे करत। आओर चूँकि सूचनाके जे माध्यम छै ओहो जँ मैथिलीमे होइ तऽ हमरा लगैए जे कने व्यापकता ओकर आओर बेसी बढ़ि जेतै। तऽ एहिमे सबसँ बड़का बात जेना 5टा क्लास छै, 8, 9, 10, 11, 12, तऽ एहिमे जे मैथिल बाहुल्य क्षेत्र छथि ताहिमे कमसँ कम जँ जँ 10 टाके बच्चा अगर 5 क्लासमे गेलै तऽ 50टा, जेना हमरा जनतब अइ कि 1300 इसकुल जे छै, माफ करब, लगभग 1100, ठीक छै। तऽ जँ सब इसकुलमे अगर 50-50 टाके बच्चा अथी भऽ गेलै तऽ ओतेक तऽ शिक्षकोके भर्ती मैथिलीमे हेतै, तऽ ई एकटा बहुत बड़का जॉब क्रिएशन। जी, शिक्षक आओर विद्यार्थी दुनू एक दूसरेके पूरक छै। अगर शिक्षक छै, पढ़ाइ छै, तऽ शिक्षक अपने ऑटोमेटिक भर्ती हेबे करतै। आओर एहिसँ रोजगारके एक, मैथिलीके लऽ कऽ रोजगारके एक बहुत पैघ अहाँ सबके मौका अइ। तऽ एहि चीजके तऽ हम मतलब बुझि रहल छै सब बात। तऽ एहिमे सएह छै, सरकारके साथ समाजके एनाइ बहुत जरूरी छै। जी, आब एहिठाम जे छै से एकटा समस्या छै जे मैथिलीके सब वर्ण बनाकऽ एहिमे जे शिक्षकक नियुक्ति हेतै तऽ कोनो जरूरी नहि छै जे नीरज पाठकेटा हेताह, ओ नीरज राम सेहो भऽ सकै छथि, राजीव पासवान सेहो भऽ सकै छथि, ललित सिंह भऽ सकै छथि, ओहिमे सब गोटा भऽ सकै छथि। तऽ तेँ ई बिल्कुल जे केओ मैथिल छथि ओहिमे जातिवला कोनो बात नहि छै। बिल्कुल, तऽ ई एकटा बहुत बड़का जॉब क्रिएशन कारण जे छै से दिल्ली सन जगहमे अगर सरकारी नौकरी जे छै से अगर 11-12 सए अगर भेट जाय तऽ हमरा लगैए जे एकटा बहुत बड़का खाइ पटा सकै छै। नहि, बिल्कुल मैथिलीके लेल ई बहुत पैघ बात हेतै कि दिल्ली सन जगह पर अहाँ मैथिली पढ़ाके अगर अहाँके रोजगार भेट रहल यऽ तऽ एहि भाषाके बचाबैके लेल सबसँ पैघ जे लोकके आइ तक छलैए कि ई भाषा किया पढ़ब, कोनो मतलब कॉमर्शियल एकर अथी नहि छै, तऽ आब ओहो भेट गेला। तऽ हमसब संस्थासँ सब व्यक्तिगत तौर पर चाहब कहिके आगू आउ, एकरा बचाउ आओर आगू एकरा मिलजुलि कऽ एकरा आगू बढ़ाउ। निश्चित रूपसँ ओहिके बाद जे छै से सिर्फ पढ़ौनिएटा नहि, पढ़ौनीके अलावे पत्रकारितासँ लऽ कऽ मिथिलाक्षर फॉन्टके डेवलपमेन्टसँ लऽ कऽ बहुत रास चीज छै। मिथिला जे अपन तिरहुता लिपि छै ताहिपर तकर क्लास, तऽ बहुत रास चीजके घोषणा भेलै। तऽ पढ़ौनीके अलावे मैथिलीके आओर कोन कोन चीज जे छै से एहिमे अहाँ सब घोषणा केलियै यऽ? पहिल तऽ ई अहाँ कहिए देलियै शिक्षाके लऽ कऽ। दोसर चीज हमसब घोषणा केलियै फॉन्टके लऽ कऽ। फॉन्ट बहुत जगह आधा अधूरा छै, बहुत जगह छै ओहिमे किछु विवाद किछु अक्षरके लऽ कऽ छै, हँ, किछु बहुत सारा चीजके। तऽ हमर एहिमे मानना यऽ कि किया नहि सी डैक जे सरकारी संस्थान छै ओकरा साथ मिल कऽ आर एकटा पहिले वर्कशॉप कऽ ली, जे जते लोकसब बनेने छथि सब मिल कऽ एकटा फाइनल बना कऽ ओकरा फेर फाइनल कऽ देत, जो मतलब रेगुलर हर जगह उपलब्ध विरोध नहि रहै और सरकारी स्तर पर रहतै तऽ सब हर आदमी एक्सेप्ट कर। बिल्कुल बिल्कुल जी। तेसर चीज हमसब एकटा सम्मानके लेल सेहो आइ तक मैथिली भोजपुरी अकादमीके बनला 10 साल भऽ गेल छलै आ दिल्लीमे मैथिली साहित्यकार सबके, कलाकार सबके, पत्रकार सबके जे मैथिलीमे कऽ रहल छथि, मतलब विशेष कऽ कहऽ चाहब मैथिलके नहि, जे मैथिलीमे काज कऽ रहल छथि हुनका लेल सम्मानके तऽ दिल्ली सरकार एहिमे एहिबेर सोचलकैए आ 6 गो सम्मान घोषित केलखिन हेँ, जाहिमे एकटा शिखर सम्मान लाइफ टाइम अचीवमेंट अवार्ड छै जे अहाँके 2.5 लाख टकाके छै आओर बाँकी 5टा सम्मान 1-1 लाख रुपैआके छै। से सब मैथिल समाजके जे योगदान देने छथिन कोनो क्षेत्रमे ओहिमे हुनका देल जेतनि। बहुत पैघ इनिशिएटिव छै और चूँकि जखन नीरज भाइ एहि पदपर बैसल छलाह तऽ हमरा सबके ई इच्छा छल जे हमसब बैस कऽ किछु काज करी या सङ्गे सङ्गे दुनू बैनरके मिला कऽ। लेकिन आइ जरूर अहाँ सबके सामने ई चीज कहब जे अपना एहिठाम विरोध बड़ा जल्दी हुअ लगै छै, ककरो प्रशंसक ककरो विरोधक बहुत जल्दी बना देल जाइ छै। तऽ तेँ भऽ सकैए अहाँके नीरज पाठक सङ्गे, भऽ सकैए अहाँके ललित झा सङ्गे वैचारिक मत भिन्नता हुए, लेकिन हिनकर जे काज छनि, ई जे काज जे ऐतिहासिक काज केला है, एहि काजके विरोध नहि हेबाक चाही। कारण काल्हि खनी नवम्बरमे हिनकर टेन्योर खतम हेतनि, ई ओहि टेन्योरके फेर कंटिन्यू करता या नहि करता, काल्हि खनी हिनकर करियर राजनीतिमे हेतनि, कतहु मंत्री विधायक बनता वा नहि बनता, लेकिन जाधरि मिथिला मैथिली रहतै ताधरि नीरज पाठकके नाम एहि दुआरे रहतनि जे एहिठामसँ काज शुरू भेलै। ओना तऽ कहल जाइ छै जे जे भाषा संवैधानिक छै ओ जाहि राज्यके भाषा छै ओहि राज्यमे ओ स्वतः राजभाषाके दर्जा पाबि लै छै, लेकिन बिहारक लेल विडम्बना छै जे ओहिठाम एहि भाषाके कोनो मोल नहि छै, कोनो महत्व नहि छै। दिल्लीसँ अहाँसभ एकर शुरुआत केलहुँ हेँ, हमरा लगैए जे बिहार सरकारके कनेक ने कनेक नीतीश कुमार जेकि स्वयं मैथिली बजै छथि हुनका लाज कतहु ने कतहु एतेक लेस मात्र तऽ जरूर मोनमे हेतनि जे केजरीवाल सरकार अगर कऽ देलकै तऽ हम उएह रूपे करी या कोनो रूपे करी। ओहिके लेल अहाँ सब गोटाके बहुत बहुत साधुवादके पात्र छी अहाँसभ। जी जी, सही कहलियै कि दिल्लीमे भऽ सकै छै तऽ जतऽके छै ई भाषा ओतऽ किए नहि होइ। आर सही कहलियै, बहुत पैघ विडम्बना छै कि जे एट शेड्यूलमे जते भाषा छै ओ कोनो ने कोनो स्टेटके भाषा छै, लेकिन मैथिलीके देख लियौ कि कोनो स्टेटके भाषा नहि छै। लेकिन चलू दिल्लीसँ शुरुआत भेलैए आर एकरा राजनीतिकरण नहि कऽ कऽ हम चाहै छियै कि पॉजिटिव रहै आ बिहार सरकार एकरा ओकरा लै आ स्टार्ट करै ओतौ तऽ बहुत नीक रहतै सबके लेल। जी जी, धन्यवाद। निश्चित रूपसँ हमहूँ सबसँ आग्रह करब जे एकरा राजनीतिक मुद्दा नहि बना कऽ एकरा एकरा Aam Aadmi party, Bharatiya Janata party, Congress, J D U, R J D सँ इतर एकरा एकटा मैथिलके रूपमे मैथिलीके देखबाक चाही। एहि दुआरे अनिवार्य होइ या ऐच्छिक होइ, के शुरू केलकै, कतऽसँ शुरू भेलै, ताहिसँ नीक जे कतहु तऽ शुरू भेलै। आओर चीज जँ राष्ट्रीय राजधानीमे, जँ देशक राजधानीमे शुरू भेलै तऽ हम पूर्ण विश्वासक सङ्ग कहि रहल छी जे संसद भवनके सामने अगर मैथिलानीके सङ्ग संवाद शुरू होइ छै ओकर व्यापकता बहुत दूर तक जाइ छै। तहिना जँ दिल्लीसँ एकर पढ़ौनी शुरू भेलैए तऽ ललित झा रहथि, नीरज पाठक नहि रहथि, राजीव चौधरी रहथि, लेकिन मैथिली रहतै आओर एकर पताका जे छै से दीर्घकाल तक लहरेतै, एतेक हमरा पूर्ण विश्वास अछि। नीरज भाई, अहाँ एलहुँ, बातचीत केलहुँ, तकरा लेल बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। ई छलाह है नीरज पाठक, मैथिली भोजपुरी अकादमी दिल्लीक उपाध्यक्ष आओर निश्चित रूपसँ एकटा एहन निशंसन युवा जे बहुत कम मीडियामे आबऽ चाहै छथि। व्यक्तिगत रूपे जे हमरा सभक सम्बन्ध अइ, मित्रवत रहितो बहुत कम लाइमलाइटमे या फेर हुनकर लाइफ स्टाइल जे छनि से बहुत जे पहिले छलनि हेँ से एखनो छनि, ओहिमे कोनो बहुत बेसी अन्तर नहि भेलैए। साइलेंट रूपसँ जे छै से शान्त भऽ कऽ, शान्तचित भऽ कऽ काज केनाइ हिनकर स्वभाव रहलनि हेँ। आओर ताहिमे जँ अहाँके विरोधको अगर कोनो नीक काज करए तऽ ओकरा चढ़ि बढ़ि कऽ प्रशंसा करबाक चाही। आओर ई तऽ स्वयं मिथिला पुत्र छथि, मैथिल छथि, हितैषी छथि, तऽ हिनकर तऽ हमरा सभ गोटाके मनोबल बढ़ेबाक चाही। लेकिन नीरज पाठकके लाज अहाँ सबके, हमरा सबके रखबाक अइ, एहि दुआरे जे काल्हि खनी जँ बच्चा नहि हेतै तऽ वएह मनीष सिसोदिया जे संवाददाता सम्मेलन कऽ कऽ एतेक गर्वसँ कहलखिन जे हम मैथिलीके पढ़ौनीमे शामिल करा रहल छी, वएह काल्हि सवाल पूछि सकै छथिन जे नीरज आखिर क्या हुआ, तुम्हारे कम्युनिटी से बच्चे नहीं आ रहे हैं। ओहि कालमे नीरज पाठक की जवाब देथिन? तऽ ई आब हमरा अहाँके सोचबाक अइ जे एहिमे केना हमसब बेसी दिल्लीमे कहबाक लेल 40-42 लाखके संख्यामे हमसब एन सी आर मे छी, अगर 20 लाख छी तऽ 20 लाखमे 5-5 हजार 10 हजार बच्चा हमसब किया नहि तैयार कऽ सकै छी? निश्चित रूपसँ कऽ सकै छी। ई मैथिली अस्मिताके सवाल छै, ई मैथिलीके सवाल छै। ई सवाल नहि दिल्ली सरकारके छै, नहि केजरीवालके छनि, नहि मनीष सिसोदियाके छनि आ नहि नीरज पाठकके छनि। उम्मीद करै छी हमरा सब एहि पर जल्दिए जे छै से ई जल्दी एहि सत्रमे नोटिफिकेशन निकालि कऽ एकरा शुरू करता, अगिला जे आबि सत्र आबि रहल छै ताहिसँ। आओर ओहिसँ पूर्व जे छै से एकटा हमसब मंच बना कऽ हिनका सबके दियनि जे एहि विधानसभासँ एहि इसकुलमे एतेक बच्चा, एहि इसकुलमे एतेक बच्चा, एहि इसकुलमे एतेक बच्चा, सब संगठन संग आबी और हिनकर हाथ मजबूत करियनि। सहयोगी राजीव चौधरी के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दिल्ली।